हे देखी छी हमरा अंगना में सब खा के एकदम सुतल छै। रौद छलै खड़ायल रहै, एकरा पीट लेतियै तऽ नहि हेतियै। हमरा भरोसा बुढ़िया एतै तऽ पीट सुख क्या ले गे, क्या ले सुख। आ रौद जे चलि जेतै ई पीटलो ने जेतै, मसुआ जेतै। कहतै कि मैं ये दालि दिअ ने कनि सिलुआ दिना बड़ी पकेबै। बड़िया के राखतै पीट के फटैक के बना के तब ने बड़ी खेतै, बड़ी खाय वाली सब। आ बुढ़िया बड़ बोकार छै, बुढ़िया के मरद है तब हाल गति हेतो ये अंगना में। बड़ी खैया रमड़ाएर दालि के बड़ी याहिया फूलतो खैया। माँ ये एना की भेलै बुढ़िया के? माँ आ माँ ये बुढ़िया तऽ लगै छै मरि गेलै ना। आ गे माँ देखिए नारी, हाँ कोरोना वायरस घुसि गेलै, बुढ़िया मरि गेलै। आब तऽ जे छै से आबै छै तकर बाद हम कहै छियै, लेकिन हम आब जे छै से कानऽ लगबै ने, नहि तऽ कहतै हमरा माय जे छै मरि गेल हन आ ई मौगिया जे छै ढङ्ग अथी करि रहल यऽ। लेकिन भने मरि गेलै, 5 लाख रुपैआ हम सरकारसँ लेबै आ एकदम सब रङ्गके जेवर जे छै बना लेबै। ये कतऽ गेलियै यौ गै माय, गै माय, गै बुढ़िया मरि गेलै गे। गे मौगिया निकाल ले गे। या मामा ने कतऽ गेलियै यौ? गे की भेलो गे? मरि गेलै। गे की भेलो? तोर बाबू मरि गेलो? कोन एलो? हां रे बजर खसुआ टाटी वाला, तोरे माय मरि गेलो, हमर बाबू केन मरतै रे? हमर माय मरि गेलै? हां रे मरि गेलै। गे गे माय हमर मरि गेलै गे। बजर खसुआ तू अथी करै छी आ उ जे दलकी छौ सब सामान आनि आनि के दै छी। के मर गेलै? गे माय मरि गेल। तू कल घर में पड़ल ना ना भरि दिन खाय भरि दिन सुतल रहै छौ। सही मर्दवा सुतू नहीं दिया। सुतू रे दे, देखी ना बुढ़िया के की भऽ गेलै, कल बेहोश भऽ गेलै। कोन कल करै कथी छै करै के छै? मगिया? आब ले साउस साउस जे करै छली ना मरलो, आब सब चीज करी है। ये सब चीज चोरा चोरा के तोरा दै छलो, हमरे की दै छलो? गे झगड़ा बाद में तू सब करे, पहले मैं के देखी के ना की भऽ सब गेलै दिन गे। आतै ने हमरा दै छलै के। बड़ नीक, बड़ नीक, बड़ नीक, हम बड़ खुश छी। ये सुनू ना, बाप रे बाप, बूढ़ सूढ़ गे मरला के मरि गेला, लेकिन कनी दूध उध बीड़ी पी के मरता गे। अय्या सुनू ने, मरि गेलै तऽ आब ओकरा साथे जे अहाँ करबै तऽ अहाँ कमजोर भऽ जायब ने। सुनू ने, अहाँ जे छै से जाउ वार्ड कमिश्नर लगन आ मुखिया लगन आ फॉर्म भरि कऽ जल्दी अप्लाई कऽ दियौ। कथी के गे? मृत्यु प्रमाण पत्र बना लै के छै आ ओहिके बाद जे छै से सरकार से लाभ लेबै 5 लाख देखियौ रुपैआ। ना, बुढ़िया की के भेलै? सुख सरल कोरोना देबे ने वायरस कलै। घुसि गेल माय के आ मरि गेल, मरऽ दियौ। कोरोना वायरस भऽ गेलै? हँ अहाँके कहै छी। ये कोरोना वायरस भऽ गेलै तऽ 1 मीटर दूरे हटि के रह ने गे। हाँ, बाप रे, ताहि मुँह ला। झड़ सौ दिन के सट्टा दियौ, सटि जो नहि के सौ दिन। ये सब दिन तो सब सटने। हम किया सटू? देखियौ ने पैर आर सबटा जे छै से पीयर भेल छै, सब कोरोना भऽ गेलै यौ। कोरोना वायरस घुसि गेलै माय के। हाँ हाँ सबसे घुसि गेल छै, देखै छियै। हटि के रह गे, 1 मीटर हटि के रह। आ देखियौ, हाँ देखियौ हाथ आर सबटा जे छै केना भऽ गेलै। ये तऽ केना भऽ गेलै कोरोना वायरस? की करै छलै बुढ़िया? यौ ओहिके आधाना उ जे छै ठक ठक कऽ झाड़ै छलै कि धीरे धीरे कोरोना वायरस घुसैत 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 मुंह दऽ कऽ फेर नाहित निकलि रहल छै। एकरा एकरा बाप के तहिना भेल रहै जेना समझै छी। एगे सौती हमरा बाप के से कारण हो जाइ छै के सौती। एगे सौती हमरा बाप के भेल छै, तोरे बाप के भेल छौ, तोरे खानदान के भेल छौ ने गे सौती। तोरा नाम रे के उ सब भेल बात छौ। छोड़ ना। रे मर्दाबा कहि दही मऊ के मुंह सम्हार के बजै ले। रे मर्दवा कहुना मरलै बुढ़िया, 4 लाख रुपया तऽ सरकार देबे करतै। एगे 2 लाख हमरा सौती दे। 4 लाख 5 लाख के अहाँ अप्लाई करबै, एकटा पैसा मऊ के नहि देबै, सबटा 5 पैसा लाख हमरा के तोरा देबै। नलका बटुआ में देतौ भजा भजा के एगे सरकार। सौती तऽ 2 लाख तू खुआब देखै छी केना तोरा 1 लाख ले जाइए बाप के श्राद्ध ला। गे तू लऽ जइहे बाप के, तो अपने जे छै से माय के बाप के श्राद्ध ले लऽ जइहे तू। गे बुढ़िया पहिले मरलै, केना उठा उठा के लऽ जेबै शमशान, चचरी उचरी बनेबी, कफन उफन आनि के सुनू ने, देबी? मौगी कहैया मौगी एकोटा पैसा अहाँ नहि देबै। देबै से कहि देलहुँ हम। पहिले पाइ ई घर पर सौतीन निकाल। हर चीज ए सौतीन बढ़िया छौ जे तोरा भस भस का कोरोना जे छै से घुसि ये जेतौ। पहिने तोहे आयल छे के सौतीन भाई बा कटनी तुम्हें मरिए हजार दिए के के हे दीनानाथ के हो जाए हम त कहै छी हे दीनानाथ इहे धोछी के जे छै से कोरोना ए, घर में तू जिए देबा कि नहीं जिए देबा ए त लाश पड़ल है तू दुनू लड़ैत रह दुनू सौतीन ए झगड़ैत रह मर्दावा सौतीन के पहिले मुंह कहि कंट्रोल बुढ़िया रखैया बाजार से मुढ़िया बोरी लेबै छला से ना कके दे छल भुखुरिया के चोरा के अरे सौतीन या खा ले छला भरि थाने भरि दिन सुतल रहै छला आ आ तब जे छै से हमर साउथ छै हम तऽ कहै छी भने मरि गेलै हां आ चुप रहो नहि अहाँ नहि कानू कमजोर भऽ जायब बाप रे मन दोदरी में आ जे छलै एकर ये केनो चले त मैं मैं होय की बुझली मैं के चुप पर्दा रे। बहु करतै आ चुपू ने तोरा का छलू रे मदरा रे मंगला हिक्का तोड़ देबौ रे रे मंगला दूगो कले हिक्का तोड़ देबौ बुढ़िया मौगी मौगी से कले अरे मौगी एकर तऽ तोरे छै से हिक्का ओ तू अइहे तहिया से ई कह रहल छै हिक्का रे तऽ पहिले कहियो ने बुढ़िया कहै छलै हम जब एकर बहु रहबे करै तऽ तू कथी लाइली ऊपर दाहो रानी बने हां हैं? बदले चल एलियै बदले लेलियै। तऽ मैं गेलौ हटिया पर आ 1 किलो जिलेबी देखल को कि चाट लेला दौड़ल एलही लोकना में फालतू नहीं बजिए आ मौगिया हमरा तऽ छै हां बिहार तऽ भागो के ओल जका उठा उठा ए, बाजार ए हमरा बाजार भी तोरा से छोड़ देबो गे हां बुढ़िया तो वायरस चलि जे गेलै, छै से दुनिया कोरोना वायरस घुसा देबो। भोज भात चल चल आ सुनो ने बाप रे बाप एहिमे जे छै से एहिमे की अहाँ दै छै एहिमे कोरोना वायरस घुसि जेतै ये त पाइ निकाला धोती खरीद तोरा के भागो कफन के बनेबै जाय ना जंगल में थूक धरल अभी रह गे गे धोछी तहिने के तोरे ने रहतो ओहि मौगी के जे छै से बेड पर तोलिया छै आनि कऽ दियौ ई हमरा जे छै रूम में आयल हम तऽ उठेबे कर हम तऽ उठेबे कर लेकिन तोरा गे धोछी तहिने तू गे तो बाप के लगा बाप के लगा। बाप के लगा तू ओढ़ही तऽ हम अपने ओढ़ा देबै जो हां ओढ़ाबे हमहूँ ओढ़ा दै छी माय के धोछा दू लाख हमरो है तोहर नहि ओढ़ ये देबौ माय के 2 लाख हमरो है 2 लाख हमरो तोरा हम जे छै से नहि तोरा दऽ देबौ ये मैं बिचा जेतै कैला तू सब झगड़ा करै छी बीच में ला अथी एकरा कोरोना वायरस जे छै से घुसा देबै बुढ़िया वाला तोरा कोरोना कोन वायरस। भागे हां ए, तू सब शांत रह शांत रह तो सुन की सब झगड़ा बोलू? नहीं शांत रह बुढ़िया त अब मरबा के मर गेलै हाँ। एकर क्रिया कर्म करबे भोज भात करबे तेना गे तो पैसा हम कत्ता तो अपन से से तो अपन ओढ़ा हमरा में हां ओढ़ाबे करबै छोड़ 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 ओढ़ा छोड़ ओढ़ा छोड़ ओढ़ाबे छी गे तू निकाली ना दो ये सौती तोहर वाला जैसे से तोरी में रह दही आ हम अपन ऊपर हो दै छी त अही में कोरोना वायरस घुस जाय जबरा खियाला तोरे लिख के गेलौ ओ बुढ़िया ए हां गए एको दिन तोरा अथी होय छौ आ तोरा लिख सबके जवानी के बुझा अथी देन होकर बुझली आ की भेलै हमरा अथी ये? करते नहीं तो बेचारे बुढ़िया के कोरोना वायरस दऽ देलके मरि गेलै है, तो तऽ ओकरा बुढ़िया नैरा छै। फोन कर दे सुन नैरा गए तू अपना नैरा फोन कर आ पाई कहीं लके तो बाप के तू अपना बाप के कहीं पाई लके सुई सरा देकर कर में क्रिया करब पाई से किया मार भात आ नून मिरचाई के चटनी के भोज क दियो देखही ई बुढ़िया हम ये जे छै ने भात दाल आ पापड़ तिलौरी के भोज हम करबै की करबै बारी में अपने जीता में तऽ कहियो देबे नहि ए, चुप केलिए रह चुप रह जीता में तऽ कहियो देबे नहि केलिए गे, खाय ला। गे। आ मरला पर दाल भात आ पापड़ ये सब दिन चुप एते नहीं दही बोल छोड़ ये हमर मैं नामी गामी है आ सुन ने, बुझली बारी में ओल छै बहुते वएह ओल के चटनी आ भात कऽ देबै पूरे समाज पूरा सभा लऽ कऽ भोज करबै चटनी आ भात करे छै हाँ हमर मैं नामी गामी है बुझली 20 कोस में लोग जोने हमर मियां के हां तऽ खुदी के मर सटकी खो के है गे मर्दाबा खुदी के मर सटकी बात भर गाँव तब दू गो बहू कह के हम पछताई छी कपार हम जे छै आटा घोरि देबै हलुआ बना कऽ गिलास में दऽ दऽ देबै सब पी लेतै हां भऽ मैं के छठियार छौ मैं के छठियार तोरा बाप के छठियार छौ सत्यनारायण ये भगवान के सब पूजा कऽ ली है सबसे बढ़िया रहतो सत्यनारायण भगवान के पूजा कऽ लै छी एतऽ लाश पड़ल है जल्दी उठा उठा के लऽ चलबे बाप के फोन करी तू अपना बाप के फोन करी बाप के किया गांव फोन समाज करबै? में सबके कही जे बुढ़िया के उठा उठा के शमशान घाट लऽ जेबै आ बुढ़िया कथी देने छौ मदरा देने छौ ओकरा सौतीन के तऽ सौतीन के कहीं खर्चा कर महे सोना के ई 20 गोटा सोना के ईटा देने छै ने आजकल देवता के में रखाइ छी तोरा नहीं देबो सौ गे। हाँ गे सौतीन देनही हेतौ तार भुसका तऽ देने हेतौ ई तोरा मर जैते ना त भर गांव कीर्तन करबै छी आ ई मर जेतै रहै ने तऽ भरि गाँव के सत्यनारायण भगवान के पूजा करै गे छै तू पहले दुनू में डिस्चार्ज कर के मरबा पहले हैं? डिस्चार्ज कर के मरबा पहिने ओ एलै त ई पहिने ओ सौतीन छलै मरतौ पहिले। टांग के भी मरबा तोड़ ई बता सौतीन टांग पहिले भी तोड़ के तोड़ तू देबै चलि जइहे टांग भी दौड़ कऽ सुनली टांग जे छै से मूड़ी नीचा रखिया टांग खड़े रहि ना जेतौ ये आगू आगू गेली हमरा सौतीन के लऽ जाउ ना ये अहाँ अपना जोड़ी आई सौतीन के लऽ जाबै सौतीन अहाँ अपना जोड़ी में लऽ जाउ रहै छै पड़ल रहैया सौतीन गई शांत रह ना लाश महक जेतै जल्दी महक के बदबू करे लगले उठा के लेन चल बदबू जे पूरा ओ कोरोना वायरस घुसल छै तें जे छै वायरस फैल जेतै धिया पुता के सबके भऽ जेतै कन भऽ जेतै सौतीन के जे छै से लागि ये जेतै मैं के मैं बुढ़िया कतऽ से ने कतऽ से पटा के चलि गेलै की भऽ गेलै नहि भेलै जे गे मेरे गे गे मेरे गे यौ कथी के हल्ला करैया की गे रे बाप रे बाप ये बोला के चले चले रोज में पीटे छलिए कपार तते दर्द उठलो खोखी सुसुरी छला गदरी ढुकि गेल छिकै छिकै हमरा बेहोश भए गेल। खाना लियौ। की कहै छलही? खिचड़ी मारी के आ नून मरचाइ चटनी के भोज करबै। अरे मंगला, हम कोनो मरल आहा, खिचड़ी आ नून मिरचाई के चटनी तऽ सुनली आ पाछू से एक छह दही के बजलिए से तऽ बुढ़िया सुनबे नहीं करकै। दही के बात नहीं बोलल छी गे, कोई न बोलल छी कहने दही के छलियै बात। कि खिचड़ी के मंगला भोज रे, करबै तऽ पीछे से गै, से तोरा जन्मे के हमरा की भेलै रे? जीते में महक गेलै बुढ़िया ना, चल माय महक गेलै, ले चल फेंक दही। मरला के बाद लोग गम कै नहीं छै, ससुर मर महकबे करै फोन छै। करै छी जे पैसा पठा दे, हम धन कमेने चलि रे। ये हम तऽ कहलियै तोरा हमरा तीन कुछो नहि यात्रा पर बजै लऽ जेतियौ, ई छलौ बात सब थोड़ी जे बोलै छै से वएह 103 बाजै छलै। तू कहै छली बाड़ी में ओल छै ने, ओल के चटनी आ बसिया। पूरा बाप टुकड़ी कहै छलै। नहीं माय, हम नहि कहै छलौ, वएह 103 बाजै छलै माय। चटनी माय अच्छा आया हम सब टाका के नाम हम देखा दे छौ फोन के बारी आय जीते में हमर भोज कुछो न करबै, छोड़ दे। अरे बाबू रहे लगे ढापना रहे महकै छै, हमरा कतौ कपड़ा नहि रहे घर में। के मैं गे अरे हमरा लिए कपड़ा नहि रहे, पुरना कपड़ा हमरा लिए के देह मैं पका। ये बीमारी के हल्ला है ना कोरोना वायरस के, तै दुआरे हमसब बुझलियै कि मरि गेलियै तऽ सरकार दऽ रहल है 4 लाख अरे। रुपैआ, तऽ कहलियै तू कि तऽ ओहने भए जिंदा गेलै। नेता नहि केला, मरल में कम से कम केहन फोन भए भए गेली तू? छोड़ि देली। तू केहन भए गेली बेईमान रे? नहि के शैतान रे। रे उ डानका घर के बेटी छलै रे, आ तोरा तऽ हम कोइक से जन्मे ये नहि ये रहियौ। दुनू हमरा सिखबै एको छलौ। रत्ती दाजा नहि लगलै। हम सिखबै छलियै रे। एको रत्ती दाजा लगलौ रे। अरे हुर्राइ के मारि हम देलौ नहि जा कुछ हमे। कहलियौ गे, हम बुझलिही ने ये दुनू हमरा सिखबै छलौ बुझलिही। हम तऽ कहलियै कि ना नहि मरली हम, ये दुनू कहै कोरोना वायरस भऽ गेल मे। एकटा आब तोरा अगर कते छेदाम नहि देबौ रे, ये संपत्ति लऽ जाब कहबी रमजान की नाम से मंदिर बना देबै, एकोटा नहि भगत देबै, बुझि गेलियौ? नहि, एहन नहि कर जीते, एके दार मुइला से बुझि गेलियौ रे। नहि, गोर लगै छौ, गोर आब लगै सबटा छौ। के कोनो काम रसूल माय खा गोर लियौ। लगै छियनि हमरा। माँ माँ ने माँ एकरा सबके ठीक करै छै, इहे सब हमरा सिखबै पढ़बै छलौ बुझलिही। रे इहे हमरा सब ई करै। कपड़ा छलै रे, ई रे ये ई सब नहि देलको आनि के तऽ ई तऽ हम हम ई कहने देलियौ, छलियै ई कि सब कुछो बक्सा नहि में से छलौ। साड़ी निकाल के दियौ तऽ देख लेलियो सबके, सुनि गेलियो, बुझि गेलियो हम। उ तोड़ जे उखाड़ दै छै सरसो छै वही खेत में छीट दो, रसून उखाड़ ले जाइ छै वही खेत में के फेंक दाओ, देखैत रही ने। एको टा नहि। ये माय ये यही खेत से लाबिए वही खेत। ये गीत गोसा साथ करना गे। हे भगवान, ले मर्दाबा कहै छलियै मर्दाबा के चलते ई दोनो सब साइड मिल के कोरोना वायरस भऽ गेल छै, जकरा सर्दी खोखी भऽ जेतै आ बोखार लगतै, नॉर्मल बीमारी न भऽ सकै छै, कोई जरूरी कि कोरोना वायरस ये तऽ हम की जानै, ई मौगी हमरा खाली कर ई खाली करके दे बनि गेलै कन्या बीमारी भऽ मर्दाबा जेतै। तऽ तू यार भोज भात करऽ लगलही, आइ पहिले देखली तू अपना माय के आँय? मरि गेलै तऽ भोज भात करे लगै, तू ही ने कहली मरि गेलै तऽ हम कहलियै भोज भात कऽ लेबै। मैं तमसा के चलिए गेलै तो मदद नहीं केलक के रह मर्दबा, हम जाइ छी। हाँ, कतऽ ओहि जाइ छी सौती गे? के लऽ कऽ रह। देख ओहि लही जाइ छौ तऽ हम ई झेस देबै, हमहूँ आब लऽ कऽ सामान आर लै छी, आब चलि जाइ छी। मर्दाबा आब हम जाइ छी अपन नैहरे, चल रह। गे कहाँ जाइ छी? हम नहि रोकि सकै छियौ आब। तोर दिमाग में घसक जब गेल। तोरा एको गो संपत्तिये नहि रहतौ तऽ हम तोरा घर में रहि कऽ गे की सब करब? संपत्ति रहतौ। नहि रहबो, हम जाइ छी रह मर्दाबा। बाप रे बाप, मर्दिया जे कोनो घर छोड़ के जाय वाला छियौ भौने चलि एगो एगो बची ते केटा सियाने छियै घर वाला जोनो हे दीनानाथ कहियो मत न दिया जे आप। हाँ साई बापा कहबै खबै निक जकाँ रहबै। चल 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 घर में चल।